नमस्कार दर्शक लोकन, हम उपस्थित भऽ गेल छी M C B Maithili YouTube channel पर। तऽ हमर एक से एक नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखऽ के लिए अखनी सब्सक्राइब करू M C B Maithili comedy YouTube channel, ताकि कोई भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। और हाँ, सब्सक्राइब तऽ करबे करब, बेल आइकन दबाना नहीं भूलब, बुझलहुँ? शेयर तऽ अहाँ सब कहिए देबै। अगर हमरा सबके अंदर अगर कोई ऐसा कॉमेडी में त्रुटि लागत या कमी लागत तो कमेंट में जरूर एकटा लिखब, ताकि हम सब बहुत जल्दी वो सुधार कर सकी। और अहाँ सबके मन में अगर कोई एहन थीम है कि एहन एहन टाइप की कॉमेडी हमरा चाहिए तो कमेंट में लिखब, तो हम सब बहुत जल्दी प्रयास करब जो ओहन टाइप के कॉमेडी वीडियो बनाकर अहाँ सबके बीच प्रस्तुत कर सकै छी। नमस्कार। आइ हम ससुराल रोज जाइके अछि, एकरा बना दै छियै। हँ, आ नीक लगतै। बाप रे, रोज जबाक है, साफ सुथरा हम कऽ दै छी, हमर घर चमकैत रहत। कहल गेलैए स्वच्छ भारत स्वच्छ दुनिया बनतै। बाप रे बाप, पेटोमे भूख हो लगल है। घरमे खाना बनेने जाइ छै कनिया से। हम पहिले सवेरे जायब, पेट में भूख लग गया है। पठरुआ के मम्मी से खाना खाई के हमरा ससुराल रोज जाए के है। ये केने गेली गे पठरुआ के मम्मी? गे भूख लग गेल गे। हौ, कहाँ गेले रे बौआ पठरुआ रे? भूख लग गेल, केने छ रे? हे निया, बोलू बोलू। हमरा जाय के है रे। हाँ बे, मम्मी बतियाए मौसा से। मौसा से बतिया? हाँ। मौसा से? हाँ। अरे हमरा, हे भगवान, तऽ मौसा से काल्हि अरे बतियेतै। बजिया बजा के हमरा आनै छी। खाना भूल, हमरा जाय के है, तोरा नानी गाँव जाय के है। आह बाप रे बाप, कतही बिछा लै छी। अरे अरे, जल्दी रह ना बिछाबै ला रे। आइ 10 बजि गेलै, देखिए आब कखनी जेबै। फोन केने छलै, घर देखिए तऽ तोरा बिहौआ मौसी के। ओए माय गे माय, बाबूजी एलो, खाना दही काम पे से। कैला हल्ला कर लगै छै? तऽ चल ना तऽ। दही ना हाली, दे ना, भूखले है, दही लेके हम बिछौना कर दे छिए। बोला बोला जल्दी। हाली ना। कहीं बैठल, हम अबै छिलो। हाली आई, मौसा से बात कर छी, चरसी नाप तो बाबूजी, हाली आ। नहीं बात करते कहाँ दिन हम तोरा बाबू के चलते हम अपन जीजा से बात करना छोड़ दी। कहलकै की नहीं कहाँ तो नहीं बात करते छाड़ा चढ़ैया। रे रे, बिछा बिछा। करै छी। बिछा तऽ। मम्मी कतऽ छौ बौआ? आबे खाना लेके बैठू। अरे तू तऽ कहै छली मौसी से बतियाए है। हाँ, मौसा से बतियाइ छै। मौसा से? हाँ। अच्छा, खाना पहिले खुआ, हम दोसर गे माँ गे, खाना दही। पेट में ये केने केना लेट कऽ देलियै कहाँ? हाँ, एते भूखाइल छी कि अहाँ 2 मिनट रुकि नहीं सकलियै। केना 2 मिनट रुकिए? हमर तऽ धड़कन 2 मिनट रुकबे नहि करै है। केना रुकिए 2 मिनट? हमरा जाइके है, अहाँके पता अछि ने? नहीं रहा हमरा। अहाँके नहिरा जेबै आ कते काम छै अहाँके बहिनो के देखा। अच्छा अच्छा, ठीक है, हम सब बुझै छी कि अहाँ पहाड़ तोड़े जा रहले। खाली रुक जाओ, पानी लेके आबै छी। हां, जल जो पानी लगा। लाला, हाथ धुआ तऽ बौआ। खा नहीं लियो, हाथ धो लेब ना बाद में। पैर धोबे नहीं केलिए, हाथ धुलिए। नहीं तऽ अहाँके हाथ पैर धो के ने बैठेबै की? उ धरफर में छी। मुदा धरफर अहाँ में तऽ छी तऽ बिना सुनबे धोले तब खा ने। ली। अहाँ सुनबे नहि करैत रहै छी। खाली नो तऽ बिना धोले धर खा लिए? खाली। रुसबै नहि ने हमरा से? हम कहला रुसब? अच्छा, तऽ खाए खाइ अहाँ छी। अपना पेट में तऽ हम कहला अच्छा रुसब? ठीक है, कनि अहूँ खा लिअ ना। खाओ ना, यहाँ खाओ। हम ही खा लिअ। अच्छा, खा लियै। हम खा ली यहाँ से, हम पहले खा खा पी कर टंस रही छी। रे कहाँ रह गेली रे? इहो पानी लाब जाइ छै, इहो बच्चा तीनी सब बाप बेटा एके रंग। कथी भेल? लाबे ना पानी तार, खाओ ना। जब बिना धोले खाइ लगलियै तब पानी ला कथी ला इंतजार करै छी? पानी लो बाबू पानी। रे, खा लेलियै तब तू पानी आनले हन? नहीं बाबू, भीड़ छले कॉल पे, कनी बर्तन एते धुए भूखा छलै। लगे बिना हाथे धोले खाइ लगली। खाओ ना तब, कथी ताकै छी? आब हाथ आनि दे। आब हाथ धोबे हम। अहूँ के से कोई जोड़ा नहीं छै लिखी। रे, ई सब पहिले तोरा पढ़बै छियौ स्कूल में, ओ पब्लिक स्कूल में पढ़बै छियौ, गुलचनमा के स्कूल में, तऽ तू कथी सीखे जाइ छी कि पप्पा के पहिले पानि आनि के दे बाबू नहीं के? बाबू, भीड़ छले तब ने हम कहै छी। एगो तऽ हम कहाँ ने कहाँ से केहन हमरा ससुर अगुआ करा देलक शादी से, हमरा खाना पीछे के दै है। हल्ला केना, पेट में दर्द होइ है तब कहबै हल्ला कऽ कऽ के ऊ देता हमरा खाना। खाइबो करू तब हल्ला केला कर जखन खाओ, के खाओ। होइया। हल्ला करै छै कहाँ। माय आरो भात दऽ दी। ई खाते पूरा तब ना, छोड़ देतो तो तू खेबी? हाथ पैर धो के नहीं खाई लाओ छै। लाओ न देबै, एते बड़ दऽ दियौ न। रुक, लऽ के आबै छी। घरमे कहिना आर लेते जेबै, जल्दी खा के जायब हम जल्दी। ये माय गे, चावल हाली दही। ए, जींस आर खींचने छियै ने, धोती पहिर के नहि जेबै जींस। हाँ, लिउ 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 ना, लिउ ना तो। हे। कथी भेल? जल्दी जल्दी खाओ, जाय के तऽ जाओ जल्दी, सब कपड़ा हम सैत देले छी। हम कोन काम कऽ के एलियै पता अछि ने अहाँके? कोन काम? खेती में चलिए हम। हाँ, हमरा पता कि अहाँ खेती में चलिए। अहाँके ओनाही पता रहे है। हाँ। आँय? तऽ नहि- आ ई जे गिरा देलियै, किया गिरा देलियै अहाँ? तऽ गिर गेलै तऽ नहि तऽ की भऽ गेलै? हमरा ई 3 महीना एकरा उपजा में लागै है, गिरा देलियै। यो इतना सब गिरिए जाइ छै, इतना चारू लागबे में गिर जाइ छै, फटके में बौआ, गिर जाइ छै, हाँ बाबू। खाय केना में गिर गिर जाइ गेलै रे? छै। माय लेलकै ना चावल तऽ केलू ओहिमे से गिर गेलै। पूजा एकर भेल नहीं है। हाँ बाबू। एकर भेल है ना? हाँ बाबू। क्या महीना में उपजे है? 3 महीना में। 3 महीना लागे है? हाँ बाबू। तो 3 महीना लागे है तो कितने काम करे पड़े है? बहुत काम करे पड़े है बाबू। से मम्मी के नहीं समझाबै छी? समझाबै छै, समझबे नहि करे है। कोन सारा बुआ हमरा शादी करा देलक एहन से? वही तऽ। 3 महीना लागे छै, 4 महीना लागे, तऽ इतना खाय पिए बेर में तऽ गिरिए जाइ छै कि नहि गिरै छै? एते गिर जाइ छै, केना गिर जेतै? तऽ केना देलियै तऽ अहाँ गिर जान गेलै? सब फेकै छियै। हाँ, जान से कहीं फेकलकै, ओ ओते बेवकूफ छियै की? एक एक के चावल के वैल्यू देल जाइ छै। ओना हम खाइ छी, अहाँ तऽ दुलरबै छी। एना ने गिरा के देल जाइ छै, मनके बर्बाद नहि करियौ। हाँ, बुझि गेलै, बुझि गेलै। आइ से हम और नहि बर्बाद करबै। नहि करबै ने? नहि करबै, हाँ। हम खा लियै। खाली। जींस खींचने छियै ने? हाँ, सब कपड़ा। ए, बोले, हाँ, भऽ गेलै, कऽ जल्दी आओ। हाँ बाबू, हाँ। खाली खाली पूरा हम आबै। हमरा हमरा जाके हम नहि खेबो। ठीक है। हम कोदारी यहाँ रखने छु बाबू। हाँ, ओकरा घर में रख आ जींस ला जल्दी, हम कनि जाब। तऽ हम एहिके माध्यमसँ अहाँके बतेलहुँ हँ कि अन्नके वैल्यू दियौ सब दिन, सब दिन ह सदिखन अन्नके वैल्यू दियौ कि एक एक अन्न कतेक कीमती होइ छै। आ बुढ़ारीमे देखै छियै साउस पुतोहुमे झगड़ा भऽ जाइ छै तऽ अन्न नहि दै छै, कतेक दिक्कत होइ छै। तेँ अन्नके वैल्यू दियौ। अन्नके गिंजन नहि होइ, अन्नके कौन नहि होइ।